नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम एक बार फिर से क्रिया शब्दों पर आधारित वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे, लेकिन उससे पहले अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्दी से सब्सक्राइब कर लें। आइ हम सब क्रिया शब्द पर आधारित वाक्य सबके एक बेर फेरसँ बजबाक अभ्यास करबै, लेकिन ओहिसँ पहिने जँ अहाँ एखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ जल्दीसँ सब्सक्राइब कऽ लिअ। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करैत छी। वह सेब खा रही है। ओ सेब खा रहल छै। वह गा रहा है। ओ गाबि रहल छै। वह रात भर जागता रहा। वो भरि राति जागैत रहलै। वह क्यों रो रहा है? ओ किया कानि रहल छै? घरे में पानी भर गया। घैलमे पानि भरि गेलै। आप कहाँ जा रहे हो? अहाँ कतऽ जा रहल छी? सोहम खाना खाता है। सोहम भोजन करैत छै। नेहा किताब पढ़ती है। नेहा किताब पढ़ैत छै। बच्चे चित्र बना रहे हैं। बच्चा सब चित्र बना रहल छै। आज बस इतना ही, फिर अगले अध्याय में। आइ बस एतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद, प्रणाम।